नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यम पंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौने अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में सम्पन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त मे टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास मे बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान मे बेवारिसी अवस्था मे रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकल अपना नियंत्रण मे लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय मे बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान मे खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम मे कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था मे रहल 25 टा मोटरसाइकल नियंत्रण मे लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध मे अनुसंधान समेत शुरू भेल अछि त 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण मे लेने मोटरसाइकल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण मे लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध मे थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र मे राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप मे संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ मे प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल मे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक मे एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियंत्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहत चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहलासँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथसँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरहवा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंडके वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरहवा विमानस्थलसँ अन्तर्राष्ट्रिय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथसँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालयद्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भर द्वितीया भातृत्व समेत कहऽ चलन रहल अछि। ई पाबनिमे विवाहित दिदी बहिन सब भायके अपना घरमे आबऽ निमन्त्रण दै छनि। अहिना अविवाहित दिदी बहिन आ भाय सब एकेटा घरमे रहलासँ सो निवासेमे ई पाबनि मनाबऽ परम्परा रहल अछि। यमपञ्चके पर्वत मूल आ मैथिल हिन्दूके पाबनि मनाबऽ विधि आ तरिका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गङ्गा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरङ्गी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अन्तर्गत तनहुँके बन्दीपुरमे मोटरसाइकल दुर्घटनामे पड़ि कऽ एक गोटे युवकके मृत्यु भेल अछि। बन्दीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँटमे रवि दिन भिनसर मोटरसाइकल दुर्घटनामे युवकके मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरीके अनुसार मृत्यु भेलमे महोत्तरी जिल्ला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नम्बरके मोटरसाइकल अपने अनियन्त्रित भेलासँ दुर्घटना भेल सँगे शाहके घटनास्थलेमे मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकल आ चालक सड़कसँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुआ खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियन्त्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसन्धान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल बहिन सब शारदा पण्डित आ चन्दा ओझासँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्तमे विधिपूर्वक तिहारके टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेलके बहिन सब राष्ट्रपति भवनमे जाकर टीका लगेने छनि। यमपञ्चके अन्तिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओलीके हाथसँ शुभ मुहूर्तमे टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवासमे बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थानमे बेवारिसी अवस्थामे रहल 2 दर्जनसँ अधिक मोटरसाइकल अपना नियन्त्रणमे लेने अछि। ई सबटा सवारी साधनके कार्यवाहीके लेल प्रहरी गौरवंसार कार्यालयमे बुझौने अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेतसँ विभिन्न स्थानमे खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रममे कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्थामे रहल 25टा मोटरसाइकल नियन्त्रणमे लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहटके डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी सम्बन्धमे अनुसन्धान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाहीके लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियन्त्रणमे लेने मोटरसाइकलके ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियन्त्रणमे लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। सम्भवतः ई सब सवारी सब चोरीके रहल अछि। संगे एहि सम्बन्धमे थप अनुसन्धान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली राष्ट्रके विकासके केन्द्रमे राखि कऽ प्रारम्भ कयल गेल पूर्वाधार निर्माणके परियोजनाके क्रमागत रूपमे सम्पन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरावा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थलसँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिनसँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थलसँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी है। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसे अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछ फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथसँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी सम्बन्ध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उडान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पांचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा-वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सभ गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण मे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत मे राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चन्दा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौने अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल। मुख्य प्रशंसा मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहत चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहलासँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में सम्पन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया, भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेला सँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 00 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसंग। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य बुद्धि कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरहवा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंडके वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरहवा विमानस्थलसँ अन्तर्राष्ट्रिय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालयद्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रसंग। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भर द्वितीया भातृत्व समेत कहऽ चलन रहल अछि। ई पाबनिमे विवाहित दिदी बहिन सब भायके अपना घरमे आबऽ निमन्त्रण दै छनि। अहिना अविवाहित दिदी बहिन आ भाय सब एकेटा घरमे रहलासँ सो निवासेमे ई पाबनि मनाबऽ परम्परा रहल अछि। यमपञ्चके पर्वत मूल आ मैथिल हिन्दूके पाबनि मनाबऽ विधि आ तरिका किछ फरक भेलोपर पौराणिक कथावस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गङ्गा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरङ्गी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब सुरु कयल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अन्तर्गत तनहुँके बन्दीपुरमे मोटरसाइकल दुर्घटनामे पड़ि कऽ एक गोटे युवकके मृत्यु भेल अछि। बन्दीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँटमे रवि दिन भिनसर मोटरसाइकल दुर्घटनामे युवकके मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेलमे महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नम्बर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपञ्च के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थलसँ अन्तर्राष्ट्रिय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिनसँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि मे विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर मे आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर मे रहला सँ सो निवासे मे ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथसँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी है। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसे अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भाइचित समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछ फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल। मुख्य प्रशंसा मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया, भरदुतिया भाइचित समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा-वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सभ गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 बरखक सुमित साह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे साह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँक प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियंत्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी सम्बन्ध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भाइचित समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेला सँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाई आ भैया के लेल पूजन कर मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भातृत्व समेत कह चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाई के अपना घर में आब निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाई सब एकेटा घर में रहला से सो निवासे में ई पावन मनाब परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिंदू के पावन मनाब विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य बुद्धि कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 00 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाई बहिन सब टीका लगाब पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि त 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसंग। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरहवा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंडके वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरहवा विमानस्थलसँ अन्तर्राष्ट्रिय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि मे विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर मे आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर मे रहला सँ सो निवासे मे ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नम्बरके मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाहके घटनास्थलेमे मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़कसँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथसँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालयद्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक संजाल में व्यक्त केने छथि। सामाजिक संजाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भर द्वितीया भातृत्व समेत कहत चलन रहल अछि। ई पाबनिमे विवाहित दिदी बहिन सब भायके अपना घरमे आबऽ निमन्त्रण दै छनि। अहिना अविवाहित दिदी बहिन आ भाय सब एकेटा घरमे रहलासँ सो निवासेमे ई पाबनि मनाबऽ परम्परा रहल अछि। यमपञ्चके पर्वत मूल आ मैथिल हिन्दूके पाबनि मनाबऽ विधि आ तरिका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गङ्गा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरङ्गी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अन्तर्गत तनहुँके बन्दीपुरमे मोटरसाइकल दुर्घटनामे पड़ि कऽ एक गोटे युवकके मृत्यु भेल अछि। बन्दीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँटमे रवि दिन भिनसर मोटरसाइकल दुर्घटनामे युवकके मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरीके अनुसार मृत्यु भेलमे महोत्तरी जिल्ला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नम्बरके मोटरसाइकल अपने अनियन्त्रित भेलासँ दुर्घटना भेल सँगे शाहके घटनास्थलेमे मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकल आ चालक सड़कसँ करिब 15 मिटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैआ बरामद कयल गेल अछि। नियन्त्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसन्धान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल बहिन सब शारदा पण्डित आ चन्दा ओझासँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्तमे विधिपूर्वक तिहारके टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेलके बहिन सब राष्ट्रपति भवनमे जाकर टीका लगेने छनि। यमपञ्चके अन्तिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथसँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओलीके हाथसँ शुभ मुहूर्तमे टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवासमे बहिन सभक हाथसँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालयद्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थानमे बेवारिसी अवस्थामे रहल 2 दर्जनसँ अधिक मोटरसाइकल अपना नियन्त्रणमे लेने अछि। ई सबटा सवारी साधनके कारवाहीके लेल प्रहरी गौरवंसार कार्यालयमे बुझौने अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेतसँ विभिन्न स्थानमे खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रममे कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्थामे रहल 25टा मोटरसाइकल नियन्त्रणमे लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहटके डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी सम्बन्धमे अनुसन्धान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कारवाहीके लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियन्त्रणमे लेने मोटरसाइकलके ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियन्त्रणमे लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। सम्भवतः ई सब सवारी सब चोरीके रहल अछि। संगे एहि सम्बन्धमे थप अनुसन्धान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली राष्ट्रके विकासके केन्द्रमे राखि कऽ प्रारम्भ कयल गेल पूर्वाधार निर्माणके परियोजनाके क्रमागत रूपमे सम्पन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरावा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थलसँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिनसँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया, भरदुतिया भाइचित समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी है। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसे अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेला सँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछ फरक भेलोपर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अन्तर्गत तनहुँके बन्दीपुरमे मोटरसाइकल दुर्घटनामे पड़ि कऽ एक गोटे युवकके मृत्यु भेल अछि। बन्दीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँटमे रवि दिन भिनसर मोटरसाइकल दुर्घटनामे युवकके मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेलमे महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नम्बर के मोटरसाइकल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियंत्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल। मुख्य प्रसन्न मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया, भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उडान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पावन विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पावन मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पावन के अंतिम पांचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पावन के भरदुतिया भरदुतिया भाइचित समेत कहब चलन रहल अछि। ई पावन में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पावन मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पावन मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से थाई एयर एशिया आइ से बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा से स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल से अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गाउँपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल। मुख्य प्रशंसा मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क से करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँ प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल से 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में से 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा से टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ से टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ से शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सबक हाथ से ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में सम्पन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रसन्न। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत एलाक सँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णुमाया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त मे टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास मे बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान मे बेवारिसी अवस्था मे रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकल अपना नियंत्रण मे लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय मे बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान मे खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम मे कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था मे रहल 25 टा मोटरसाइकल नियंत्रण मे लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध मे अनुसंधान समेत शुरू भेल अछि त 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण मे लेने मोटरसाइकल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण मे ल क भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध मे थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि क प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उडान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल। मुख्य प्रशंसा मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहब चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा-वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सभ गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 02 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खाल सँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंशार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहीं रहल कागजात नहीं रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ थाई एयर एशिया आइ सँ बैंकॉक भैरावा उड़ान प्रारंभ केने संदर्भ में प्रधानमंत्री उक्त आशय के अभिव्यक्ति सामाजिक सञ्जाल में व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुक में एयर एशिया के विमान के पानी के फोड़ा सँ स्वागत कयल गेल 37 सेकेंड के वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरावा विमानस्थल सँ अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे संपन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन सँ उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सँ नियमित उड़ान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक संपन्न कयल गेल मुख्य प्रसंग। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया भरदुतिया भातृत्व समेत कहक चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ सो निवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलो पर पौराणिक कथा वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुग में राजा बलि के बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्व के आधार परंपरा रहैत अयलासँ ई पाबनि मनायब शुरू कयल गेल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फाँट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहु प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौली रहैत आयल 22 वर्षक सुमित शाह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे शाह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँके प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवा के खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के नियंत्रण में लेने धनुषा के प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉल में जुआ खेल रहल हिनकर सबके संग में सँ 9,73,870 रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमंत्री ओली के सबके सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन सँ अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौने अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच करऽ क्रम में कागजात नहि रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार कार्यालय बुझायल गेल डीएसपी राय जानकारी देने छथि। प्रहरी नियंत्रण में लेने मोटरसाइकिल के ब्लू बुक समेत नहि रहल कागजात नहि रहलाक बाद नियंत्रण में लऽ कऽ भन्सार बुझायल गेल जिक्र केलनि। संभवतः ई सब सवारी सब चोरी के रहल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी करौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्र के विकास के केंद्र में राखि कऽ प्रारंभ कयल गेल पूर्वाधार निर्माण के परियोजना के क्रमागत रूप में संपन्न करब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलसँ थाई एयर एशिया आइसँ बैंकॉक भैरहवा उडान प्रारम्भ केने सन्दर्भमे प्रधानमन्त्री उक्त आशयके अभिव्यक्ति सामाजिक सञ्जालमे व्यक्त केने छथि। सामाजिक सञ्जाल फेसबुकमे एयर एशियाके विमानके पानीके फोहरासँ स्वागत कयल गेल 37 सेकेंडके वीडियो साझा करैत ओ कहलथि, भैरहवा विमानस्थलसँ अन्तर्राष्ट्रिय उडान शुरू भेल अछि। शुरू कयल गेल काज सबके क्रम संगे सम्पन्न करऽ दिस अपने सब ध्यान देने हिनकर कहब छल। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के अनुसार आगामी शनि दिन से उक्त वायु सेवा हरेक हप्ता सोम आ बृहस्पति दिन गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से नियमित उडान करत जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में भरदुतिया पाबनि विधिपूर्वक सम्पन्न कयल गेल मुख्य प्रशंसा। मिथिलांचल सहित मध्य प्रदेश में दीदी बहिन सब आइ अपन भाई सबके दीर्घायु के कामना करैत भरदुतिया पाबनि मनौने छनि। यमपंच अर्थात दियाबाती पाबनि के अंतिम पाँचम दिन कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में दीदी बहिन सब अपन भाय आ भैया के लेल पूजन करब मैथिल परंपरा रहल अछि। मिथिला में एहि पाबनि के भरदुतिया, भरदुतिया भाइचित समेत कहऽ चलन रहल अछि। ई पाबनि में विवाहित दीदी बहिन सब भाय के अपना घर में आबऽ निमंत्रण दै छनि। अहिना अविवाहित दीदी बहिन आ भाय सब एकेटा घर में रहला सँ स्वनिवासे में ई पाबनि मनाबऽ परंपरा रहल अछि। यमपंच के पर्वत मूल आ मैथिल हिन्दू के पाबनि मनाबऽ विधि आ तरीका किछु फरक भेलोपर पौराणिक कथा-वस्तु एकेटा देखल गेल अछि। सतयुगमे राजा बलिके बहिन सब गंगा आ यमुना भैया शौर्य, बुद्धि, कल्याण आ दीर्घ जीवनके कामना करैत सप्तरंगी टीका लगेने कथा रहल पर्वके आधार परम्परा रहैत अएलासँ ई पाबनि मनाएब शुरू कएल गेल मिथिलाके प्रसिद्ध साहित्यकार डाक्टर राजेन्द्र विमल जानकारी देने छथि। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहू के बंदीपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बंदीपुर गांवपालिका 5 याम्पा फांट में रवि दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में युवक के मृत्यु भेल अछि। तनहू प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में महोत्तरी जिला जलेसर नगरपालिका घर रहल हाल व्यास नगरपालिका 2 दमौरी रहैत आयल 22 बरखक सुमित साह रहल छनि। ओ चलेने बागमती प्रदेश 2 0 2 0 0 39 9 42 नंबर के मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेलासँ दुर्घटना भेल संगे साह के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल आ चालक सड़क सँ करीब 15 मीटर नीचा भेटल जिला प्रहरी कार्यालय तनहुँक प्रहरी निरीक्षक विकास पासवान जानकारी देने छथि। धनुषा प्रहरी जुवाके खालसँ 9 लाख रकम सहित 39 गोटेके नियन्त्रणमे लेने अछि। बीतल राति छिरेश्वर नगरपालिका 6 सखुआ बजारके सार्वजनिक दलानमे जुवा खेल रहल अवस्थामे 39 गोटेके नियन्त्रणमे लेने धनुषाके प्रहरी प्रवक्ता वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकेटा हॉलमे जुआ खेल रहल हिनकर सबके संगमे सँ 9,73,870 रुपैया बरामद कयल गेल अछि। नियंत्रणमे रहल सबके जिला प्रहरी कार्यालय धनुषाके हिरासतमे राखि कऽ थप अनुसंधान समेत भऽ रहल डीएसपी सिंह जानकारी देलनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बहिन सब शारदा पंडित आ चंदा ओझा सँ टीका ग्रहण केने छथि। ओ शुभ मुहूर्त में विधिपूर्वक तिहार के टीका लगौने छनि। राष्ट्रपति पौडेल के बहिन सब राष्ट्रपति भवन में जाकर टीका लगेने छनि। यमपंच के अंतिम दिन आइ भाय बहिन सब टीका लगाबऽ पाबनि रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बहिन सबके हाथ सँ टीका ग्रहण केने छथि। ओ बहिन सब विष्णु माया ढकाल, कौशिला कोइराला आ विष्णु ओली के हाथ सँ शुभ मुहूर्त में टीका ग्रहण केलनि। बालुवाटार स्थित सरकारी निवास में बहिन सभक हाथ सँ ओली टीका ग्रहण केने प्रधानमन्त्री ओलीके सबके सचिवालयद्वारा जानकारी कराओल गेल अछि। रौतहट प्रहरी विभिन्न स्थान में बेवारिसी अवस्था में रहल 2 दर्जन से अधिक मोटरसाइकिल अपना नियंत्रण में लेने अछि। ई सबटा सवारी साधन के कार्यवाही के लेल प्रहरी गौरवंसार कार्यालय में बुझौनी अछि। रौतहट प्रहरी पाबनि तिहार लक्षित विशेष सुरक्षा योजना अनुरूप जिला प्रहरी आ माथात समेत सँ विभिन्न स्थान में खटल टोली सवारी साधन जाँच कर क्रम में कागजात नहीं रहल आ बेवारिसी अवस्था में रहल 25 टा मोटरसाइकिल नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय रौतहट के डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। प्रहरी बरामद कयल गेल सवारी धनी संबंध में अनुसंधान समेत शुरू भेल अछि तऽ 22 लाख मूल्य रहल सवारी सब आवश्यक कार्यवाही के लेल गौर भन्सार